न खोले ठीक ठीक, वो जो वीडियो न कर दे। ये एयरपोर्ट के साइड में हम है ना वीडियो बनावत रहली की, तो उ वीडियो में ब्लॉगिंग करते जा रहल रहल, तो सोचे मोबाइल छीन लेलक, तो कहिए पूरे वीडियो है ना डिलीट कर, तो उ वीडियो सब डिलीट कर देली की। आ वहाँ नमस्ते नमस्कार साथी, फिर से स्वागत करते हैं हमारे YouTube channel and another social media का। पता साथ सब बता दू, एगो गेस्ट आवे वाला है, यानी कि हमार भाई आवे वाला है। कतऽ से? विदेश से, मलेशिया से खरीद के। तो यहाँ श्रवण भाई जी और हम जा रहल छी लावे। काठमांडू उतरल मलेशिया से, आ मलेशिया से है ना तब काठमांडू, काठमांडू से जनकपुर उतरल हवा, तो हम सब जाइ छी पिकअप करे। चलू मिलै छै एक बेर जनकपुर में। न खोले ठीक ठीक, वो जो वीडियो न कर दे। ये नमस्ते साथी सब, अभी है ना 8 बजे वाला, तो अभी है ना अमित भाई के लेके एलिए अपना घरे और खाना उना खैलिए तब विश्राम के लिए। और यहाँ गेल वाली ना, तो एयरपोर्ट के साइड में हम है ना वीडियो बनावत रहली की, तो उ वीडियो में ब्लॉगिंग करते जा रहल रहल, तो सोचे मोबाइल छीन लेलक, तो कहिए पूरे वीडियो है ना डिलीट कर, तो उ वीडियो सब डिलीट कर देली की। और वहाँ के स्थानीय है, तो वो एगो और वीडियो देख ले रही ना कि झगड़ा मार के लेवे, तो झगड़ा मारे में ओते नहीं ठीक बात है। तो ये है ना ई पर्ची दे लगल कि हम ई पर्ची के बारे में कुछ कहबो ना कली। हम सोचे वीडियो बनाते हैं ना, जाइत वाली ब्लॉगिंग करते, अब बट है ना उ सब है ना मोबाइल छीन उन के आ मोबाइल खोस ले लगल, तो ये है ना रिक्वेस्ट करके मांग लिए मोबाइल। और ये पर्ची दे लगल कि जे अगला बेर जे है ना एगो आदमी वायरल कर देलक है एक पर्ची के बारे में। देखियो कथी लिखल है पर्ची पे, Janakpur airport packing Lakshmi construction VAT 60 13 51 7 8 3 number हवा। Parking ticket motorcycle scooty rickshaw rickshaw in time 2025 10 16 6:32 में है ना लमसम लमसम हम सब पुंगल वाली। ये स्कैनर हवा। The management is not liable for theft or damage to vehicle. Madani smart parking information at madani.com np। इहे व्यक्ति सब है ना टिकट देलक कि एगो बाइक के है ना 20 रुपया शुल्क हवा। तो हम सब टिकट उकट ले गेल, टिकट लागे हमरा कोनो दिक्कत नहीं होले। मन से अपने मन से मतलब वीडियो बनाते जाते तो सोचे चट्टे मोबाइल खोज लेलके यार। पब्लिक पैलेस है तो मतलब वीडियो नहीं बनाते। वो कथी कहते रहले कि हमरा से परमिशन ले ले यार। परमिशन तोरा से कथी लियो? परमिशन पब्लिक पैलेस है तो एयरपोर्ट, तो मतलब तोरा से परमिशन ब्लॉगिंग के ले ना, तोरा से परमिशन लियो यार। वो हम ओकरा से कोनो मतलब नहीं होले कि वो पार्किंग के है, तो नहीं हम सब पार्किंग के लिए तो भीतर एंट्री करिए तो सब से है ना 20 रुपया लेबे करते बाइक वाला से। आ तेना हमने सब टिकट है ना कटा के देबे कैलिए ओकरा, बट है ना हमर मोबाइल फंस गेल। देखियो ज्यादती कते है कि नेपाल में है ना पब्लिको पैलेस में है ना वीडियो सीडियो नहीं करे आदमी के की। अभी जाही तो वो बहुत दिन के बाद है ना भेंट केलक, तो आदमी सबके वीडियो उडियो बनेलक, तो आदमी सब है ना पब्लिको पैलेस पर बैंड कर दे। अभी इहे पारा रहती तो नेपाल देश कहियो ना सुधरे वाला में। यहाँ के कर्मचारी सबके कारण से ना एना नहीं। वहाँ वाला जे मोबाइल हमर खसलकै ना 3-4 गो छौड़ा वाला एकदम युवा युवा तेहन साथी सब है ना एहन मोबाइल हमर छीन लेलकै। कथी कहू यार, दिमाग गरम हो गेल। अभी हम सब है ना खाना खा के रेस्ट रेस्ट कर रहल छी। ये टिकट हो बहिचो, कथी कहू की करबो कर इलाका है जे करते। हमन सब कथी कर सकते? हमन सब तो आवाज माते उठा देबे, आ हम सब वो आवाज नहीं उठेते कला अपन जे करी से कहो के अपन। मगर है ना हम वीडियो करे जाइत रहल तो यार पब्लिको पैलेस में न करी। ओकनी के डर हो गेलै कि एगो वायरल कर देले रहे ना, ताहि के वजह से ना वीडियो उडियो न कर दे कि आदमी चिन्हा जाए, ताहि के वजह से। अब आ गेल भाई है 2-3 साल खटि के मलेशिया से। अब न अब वीडियो में कहबो कले छी कि वीडियो न कर दे किनका वीडियो कैले भीतर जाके मारते ना, तो सब ठाम न देखाबे पड़ी बढ़िया से। अब मोबाइल खोस लेले वाला शुरू में, तो वीडियो पुरानका है ना एगो दूगो डिलीट कर देली। ताहिके बाद है ने वीडियो बनेली भीतर मात्र एयरपोर्ट के साइड में। चलिए, आइ के लेल इतना ही। कथी कहू, दिमाग गरम है। जय श्री राम।